बाजी। हाँ बौआ। सुन तो आइ बाबू के मोन खराब छलै जे गोल में खानो नहि बनेलकै। सहिए कहै छी बौआ। हाँ। खाना नहि बनलै, ओहिके चलते दोसरा घर से चोला के काटि रहल छियै। की करबी, पेट लए तऽ किछु करऽ पड़तौ बौआ। हमरा बड़ जोर से भूख लागल छलै भाईजी ने। हमरा तते ने भूख लागल छलै जे तू आ जेतै कूदै छलै पेट मे। बुझी भूख के तोरा कहै छै जल्दी जल्दी को। आइ दोसर के घर में गेलियै तब ने एक बटवा खिचड़ी मिललै। हाँ, आप ई खा लेबै तऽ आप भरि दिन तब जाबै पेट। क्या गदैया नहा सोना के आ खिचड़ी निकाल के बट्टा में धरिए जे खबै आ कोन धोचबा धोचिया के बाल बच्चा उठा के ले गेलै से देखबो नहि करिए ये गदैया गदैया। बाप रे बाप रे सारा दुआ देखी सारा दुआ हमर खिचड़ी चले के रे हमरे घर हलो देख ले पुता रे ई देखी त ई कतका जन्मा बच्चा सब एक नंबर के हरामी है का कोनो चीज रखती है घर में त ई फुटा से हमरा खाए पिए देते उछनर उछनर कह देने रे सत भतरी त बियाह क के गेल त किया ने ओकरा जरे गेले आ ई कर फुटा सारा दुआ से हमरा तंग तंग क के धो देने टेंग टेंग क के देने। ये चाची ये माने कतला चले ये हमरा भाजी के माने क्या जाए भूख लागल चले क्या खाए अहाँ के गोल जे हम खिचड़ी चला के आनि लेलहुँ। त मांग कली तेरा सारा दुआ भीख मांगा के जलमल अनजन्मा बच्चा आं आ तोर तोर तो हमरा मन करे के मार देती को फुटा से देखा बाप रे बाप केना खिचड़ी हमर लेके चल गेल। अरे बस करू, ई कनि अहाँ एक रत्ती खाना के चलते जे छै जे अहाँ दुनू बच्चा के मार मार रहलियन। आइयो कहै छै कि आदमी दुश्मन से दुश्मन के बाल बच्चा के खिया दै छै। आँय? आ की अहाँके कथी लए रहल? अहाँ ठीका लेले छियै एकरा सबके तऽ अहाँ रखियौ, अहाँ नहि बोलियौ। हम ठीका नहि लेले छी। ई अनजनवा बच्चा सब पूरा गांव के आदमी के तंग तंग कऽ कऽ धऽ देने। अरे बस करू। कथी बस करू यार? आँय? अहाँ किया ली बीच में बोलेला? हमर खिचड़ी जियान कऽ देलक पूरा लड़का खा गेल। आँय कनिया, कहै छै एगो आदमी खराब भऽ जाइ छै गाँव में तऽ सब ने ओहने भऽ जाइ, बुझलियै कि नहि? एक तऽ मुसीबत के पहाड़ टूटि पड़लै जे दुनू बच्चा के माय जे छलै केहन कुकर्मी बेशर्मी छलै से छोड़ि कऽ चलि गेलै। आ ये जकरा बाल बच्चा नहि छै ओहि औरत से जाके पुछियौ कि बाल बच्चा के मोह माया की होइ छै। अरे अखनो कोई बहिन एहन छथिन जे बाँझ बनि कऽ जी रहलै हन दुनिया में और बाल बच्चा ला तरस रहलै है और जकरा देने छै तऽ देख लियौ या छोड़ि कऽ चलि गेल, सेकर नतीजा बेचारा सब भोगि रहलै है। लेकिन ये कनिया कहै छै केकरो लोक भूखे के खिया दी, प्यासे के पानी पिया दी, अहाँके ओते ऊपर महादेव रखने रहत आ एना मारै छियै। हमरा ऊपर ऊपर रखेला नहि हमरा चाही। हम बनेलियै तऽ मेहनत से खिचड़ी, बाप रे एते निमन से छौंक उक के बनेलियै जे खाब आ नहाय गेल तऽ ई अंजनी बच्चा छै। हमर खिचड़ी जियान कला भेल कथी खाय। अरे सुनू, अहाँ के खा गेल हन ना, ओते चलू हम दऽ दै छी। अरे हम दऽ दै छी, चलू। बड़ा दब्बे वाली आयल, चलू, हम दऽ दै छी। बारह माह तक बाल घरे ले जाके राखू, दोसरा के घरे घर नहीं हुलकैयौ। ई तऽ हये अंजना तऽ सत भतरी के बेटा सब नहीं तऽ सात गो भतार मतारी करके तेने नहीं है। एतऽ से अहाँ अरे ओकर माय के अहाँ कहि रहलियन मानै छी, लेकिन अहाँ के तऽ कम से कम दिल नहि पकड़। अरे अहाँ तऽ कोनो बच्चा के माये छियै, अहाँ के केहन पत्थर करे जाय? आँय? आ एक रत्ती खा लेलक हमर पत्थर सबके करे बच्चा नहीं जाए दोसरा के घरे घरे हुल के लागी, ओकर चोराबे ओकर चोराबे। हम सब किया हम सब अपन बच्चा के अपना बना के खिबै छी, अपना घर में रखै छी। एकरा सब एखन उर्री के बेटा सब एखन चोरी करला नहीं भेजबै छी। अरे अहाँ के बच्चा एहि चलते नहीं जाय केकरो आंगन में खाय ला, कियाकि ओकरा माय बाप के प्यार मिल रहल है, बना के घर में मिल रहल है। पर ई बच्चा के कोन दोष छै? अरे एकरा तऽ नहीं कोई बनावे वाला छै आ नहीं कोई खियावे वाला छै। एक पिता छै जे हमेशा जे छै उ बुझियौ कि बेचारा बीमारे रहै छै। अपना ओहि एहि दुनू के की दोष छै? अपना गाय के खिया देबै भलका भूल, मगर एकरा दुनू के नहीं देबै खाय लागी। यो बौआ, कथी ला अहाँ सब चोरा के खा लै छी? आँय? अहाँ के मांग के केकरो से खा लिअ, लेकिन चोरी नहीं करू। यो चोरी में देख लियौ कते रंग के इल्जाम लगाबै छै। अहाँ हमरा तऽ रहितो हम खिया देतो, कियाकि नहीं दुनिया में जानी। एक रंग के इंसान नहीं होय छै, बुझलियै? बात ई है कि हमर बाबू के आइ परसों मन खराब छै, खानो नहीं बनेलकै आइ। हमरा दुनू भाई के भूख बहुते जोर से लागल छलै। अहाँ तऽ जानबे करै छियै जे आज हमर माय चलि गेलै, छोड़ि के हमरा सबके दोसर मलदाबा साथे। तऽ यहाँ जे गाँव घर में गली घूमे ला जाब तऽ लोग जब यह बात कहत, अबे उल्ली के बेटा एलै, उल्ली के बेटा एलै। यह लाज से हम ककरो अंगना नहीं गेलहुँ मांगे ला, आ चला के हम अगला अंगना से खिचड़ी लऽ एलियै आ खाइ छलियै जे देखलियै केना मार लगै हमरा। की करबै, कहै छै हर इंसान के एक जैसा दिमाग नहीं होइ छै। अरे गलती तऽ पहिला अहाँके माय के यऽ, ओहि धोछी के ओकरा कनि शरम भेलै, कनियो शरम भेलै। आइयो कहै छै बाल बच्चा के लिए आदमी की की नहीं करै छै, आ से बच्चा जलमाल बच्चा के छोड़ के आ अपना सुख सुविधा के लिए ऐसो आराम के लिए जे छै छोड़ के चल गेलै, दोसर बियाह कऽ लेलकै। अरे ओहि मौगी के कतौ बास नहीं होता। लेकिन एगो बात कहै छी, हम तऽ ओहि मौगी के पता लगा के रखबै, आ जहिया हमरा मिल गेलै ना तऽ तहिया ओकरा हम एत बेइज्जत करबै, एत बेइज्जत करबै कि जिंदगी में फेरो ओ दोबारा एहन काम नहीं करतै। दाय के दाय, एते गहना तऽ हम कहियो नहीं देखने रही। ई तऽ शुक्र है कि घर में हम शादी ब्याह कऽ के एली, तें दुनू एते गहना देखै छी। ई गला सेट कते सुंदर है के आय, ई सेट हमरा बड़ नीक लागल रहे। 75,000 के ई देलकै, 75,000 के। एहि पका कान मका सेट है, कान मका सेट है, ई दुनू एके बेर पहिरबै तऽ बड़ सुंदर लगतै। कहत और न ई वाला सोना वाला जे बनेलियै हँ, एकरा की करबै? कतौ शादी ब्याह में जे जेबै तब पहनबै, कते सुंदर लगतै। आय चाहे अपना सिया के साथ जेबै कतौ फिल्म तिल्म देख मार्केटिंग कर तब पहनबै। आ ई वाला जे रेडीमेड लेलियै हँ, एकरा जे बाजार उजार जेबै तऽ ऐसन फैशन नहि कऽ के जेबै, ताहि दुआरे लेलियै हँ, कते सुंदर लगतै। कहत अरे कहाँ गई? हाँ जी, यही है, कहाँ जा सकते हैं हम? बोले गोदरेज में से 1.5 लाख रुपया ली हो। हाँ देखिए ना है, ये गहना बना लिए जान। देखते देखते हैं कितना अच्छा इसका डिजाइन है, गला सेट का डिजाइन। अरे देखते हैं। गहना हाँ, जो देखिए बना देखिए ना, कान में का सेट है इस प्रकार। देखते हैं पहने Oh के my किसी God. शादी ब्याह में पार्टी उटी में कम से चलेंगे। कम हमसे तो पूछ लेती ना, हमसे पूछ कर पैसा निकालती गोदरेज में से ना। वो काम का पैसा था, निकाल के तू जेवर गढ़ा ली। अनजान। ये क्या यहाँ पे खराती बैठा रहा है? जब से तुम आई हो नया नया कपड़ा ले रहे हो, नया नया जेवर ले रही हो, क्या है धर्मशाला है? जान, आप हमसे ये बात कह रहे हैं? अरे हम तो आपकी जान है, प्राण है। अरे मतलब आपका पैसा हम खर्च करेंगे आपको पूछ करके? अरे क्या आपका पैसा मेरा नहीं है? अरे तो लिमिट में खर्च करो ना। अब इतना इतना पैसा एक बार मुड़ा दोगी तो फिर मेरा क्या होगा? वो काम का पैसा था, एक आदमी को देना था, और पैसा तू उठा दी, जेवर खरीद ली। एक बात कहिए, हमने आपसे शादी क्यों किया है? क्यों किया हमने आपसे शादी? हाँ इसीलिए ना, ताकि आप हमारा हर शौक अरमान पूरा करें। जो जो हम सारी बोले वो आप ला कर दीजिए, जो जो हम कहेंगे वो आप मतलब खाना पीना खिलाएंगे, जहाँ जहाँ जा कहूँगी वहाँ वहाँ रेस्टोरेंट 5 स्टार होटल में, हाँ और नया नया साड़ी ला कर दीजिएगा, गहना जो जो मांगूंगी वो दीजिएगा। लेकिन नहीं, जो कर रही हूँ तो आपको फटका रही है। अरे फट नहीं रहा है, बस लिमिट में करो। क्या लिमिट? क्या लिमिट? मैंने कहीं रोड पे पैसा फेंक दिया है? अरे गहना ही तो करवाया है। जब इतने बड़े आदमी का पति पत्नी रहूंगी तो क्या गहना पहन नहीं सकती? आपके साथ अगर पार्टी में चलूंगी मैं तो क्या बिना गहना के जाऊंगी? अभी बताइए, बताइए ना। तुमसे तो मुंह ही लगाना बेकार है। लेकिन एक बात बोलो, वो जो दोनों बच्चा था वो कौन था? उस दोनों बच्चा? हाँ कौन था? अरे कहने तो चलो ना के ना, हैं? कहने तो रहो कि पता नहीं अनजानुआ है। हाँ। झूठ मत बोलो, हमको सारा बात पता चल गया कि वो तुम्हारा ही बच्चा है। हाँ ओ हमरे बच्चा छ, लेकिन छल है, छै नहीं। ओकरा के छोड़ के हम अहाँ साथे शादी ब्याह क के अहाँ के घर में छी, अब वो हमर बच्चा नहीं छै। अब अगर बच्चा होबे करते तो अहाँ और हमर ना। बस करो, रहने दो। ये बात तुम हमें पहले क्यों नहीं बताई शादी से पहले? हाँ? अरे शादी अहाँ के हमरा से होते ना कि ना कि हमर बच्चा से, तो हम बीच में बच्चा के क्या लगिए? तो बताने में तुमको क्या गया? अरे जब पहला मुलाकात किए, तुमसे प्यार किए, सब कुछ किए, इजहार किए, शादी किए, तो सच बात बताने में तुमको क्या जाता था? अरे प्यार अपना दोनों के बीच में, इजहार अपना दोनों के बीच में, तो बीच में ओए बच्चा के क्या लगिए? हाँ? दोनों के बीच में दीवार के हम क्या खड़ा करिए? औरत को ममता नहीं, जिस औरत को अपने बच्चे के प्रति प्यार नहीं, वो औरत एक नंबर का धोखेबाज होती है। और वो जो बच्चे को छोड़ सकती है तो मुझे भी छोड़ सकती है, समझ गई? तुम मेरे साथ बहुत बड़ा धोखाधड़ी की है, धोखेबाज हो तुम। अब देखो मैं क्या करता हूँ। देखिए ना क्या करता हूँ, की कर ले भैया बजर खसा मन सा कहीं करे तर। अब तो तू चाहकर भी कुछ नहीं कर सके छे, किया कि शादी क के घर में जे आबि गेलियो, हम्म, रानी बन क कोई नौकरानी नहीं छै धक्का मार के तुमरा भगा देबे। कहलकै जे बेसी बजे आबे हमरा। बाप रे बा, हाँ, आब तऽ फूस के घर छोड़ के आ अहाँ आब एहि कोठा में आबि गेली। और एतबे नहि, अरे सूती साड़ी छोड़ के आब तऽ अहाँ जॉर्जेट के साड़ी पहिरली। कहली कि सोना के मंगलसूत्र या? हाँ दीदी, लेकिन अच्छा हमरा के ई अरे बस करू दीदी, कहै छी अपना मुँह से हमरा दीदी नहि कहू, शोभा नहि दे अहाँके मुँह पर हमरा दीदी कहै। केहन बात करै छथिन? अरे हमरा सब बड़ छथिन तऽ हिनका दीदीए ने कहबन। आँय? मुँह से तऽ प्रेम एहन निकलि रहल यऽ कि लागै छै जेना कोनो ताइ के नहि छी अहाँ। लेकिन कनिया, अहाँके कनियो शरम विचार होइए? आँय? शरम कथी के? हम कोनो चोरी केलियै हन जे शरम एतै? आँय? कोनो वएह- चोरी चकारी केलियै, केकरो घर में डाका देलियै से शरम एतै? हँ, कहलहुँ कि एगो पंछी रहै छै, एगो जीव जन्तु रहै छै, तकरो अपना बाल बच्चा से मोह माया रहै छै, प्रेम रहै छै। लेकिन अहाँ केहन भऽ गेलहुँ यौ? अहाँके ओहि दुनू बच्चा पर माया नहि आबैए, दरेग नहि आबैए? आँय, अरे याद नहि आबैए ओहि बच्चाके लिए? हमरा केकरो याद नहि अबै है, हम अपना जिंदगी में खुश छी, सुखी छी। हाँ। ताहि दुआरे हमरा हमरा आबि कऽ टेंशन जे बिना मतलब के तें चलते छोड़ि कऽ चलि एलियै और एक अनाथ के तरह बौआ रहलै। अरे कोन कोन ताना सुने पड़ै छै ओकरा से पता यऽ अहाँके? अरे एतबे छल तऽ नहि जलमैतहुँ, ओहि दिनमे छोड़ि कऽ सात गो सियाँ कऽ लितहुँ। तहन तऽ बुझतियै ने कि अकेला जिन्दगी कतहु अहाँ काटि रहलियै हँ। लेकिन से नहि, आँय, दू दू के छै पैदा कऽ लेलियै आ ओकरा छोड़ि देलियै केकरा बा केकरा बदौलत। अरे एक अहाँके ओ दुल्हा यऽ जे बेचारा एते अहाँके मान दान करै छल, भले झोपड़ीमे राखै छल लेकिन मान सम्मान सब चीज दै छल। इएह ने छल कि अहाँके एहन सुख सुविधा, एहन ऐशो आराम, एहन जॉर्जेटके साड़ी जे पहिरै छै से नहि मिलै छै। आँय, लेकिन कनिया कहै छै समयके रहैके साथ सब किछु बदलि जाइ छै। अरे वएह बेटा जे छै कोन ठीक आगे जाकऽ अहाँके भविष्य बदलि जाय, लेकिन नहि, अहाँ अपन सुख सुविधाके लिए, अपन ऐशो आरामोके लिए जे छै ओहि दुनू बच्चाके की कसूर छलै जे ओकरा छोड़ि कऽ अहाँ एना चलि एलियै? अरे अहाँ तऽ ऐशो आरामके जिन्दगी बिता रहलियै, लेकिन अहाँके पता यऽ अरे अहाँ कारण जे छै ओकरा कतेक रङ्गके जे छै ताना सुनै पड़ै छै। अरे स्कूल जाइ छै तऽ कहै छै उर्रीके बेटा छै, अरे जतऽ जाइ छै ततऽ ओकरा अनेको रङ्गके ताना मिलै छै, लेकिन ओहिसँ अहाँके परवाह पड़ैए? अरे कमसँ कम सोचियौ, सोचियौ, अपना दिल पर हाथ रखि कऽ बजियौ कि एहि बेटाके कतेक रङ्गके जे छै बात सुनै पड़ै छै। गाँव घरमे कोइ लाति लऽ कऽ मारै छै, कोइ किछु करै छै। अरे लगै छै जेनाकि ओकर माय बाप मरि गेल छै, केओ नहि छै ओकरा दुनियामे, ताहि तरहके जिन्दगी ओ जी रहलैए। आँय, अरे नहि अहाँके पालैके छलै तऽ जन्म नहि दितियै अहाँ, अरे वही सोयरी घरमे नीमक चटा कऽ मारि दितियै, ना कि एहन ताना नहि बाल बच्चाके सुनैके पड़तै। सच्चाइ से अहाँ भागि रहलियै, लेकिन कते दिन भागबै? आँय, जे पति पर अहाँ एते कूदि रहलियै, एते ऐशो आराम कऽ रहलियै, ओहि पतिके अगर पता चलतै तऽ पता यऽ अहाँके घरसँ धक्का मारि कऽ भगा देत, तहन की हैत? तहन जे छै फेर वएह पति, वएह बाल बच्चा, वएह घर अहाँके याद याद आयत। लेकिन कहै छै कनिया अखनो सम्हलि जाउ, अखनो देर नहि भेल यऽ। आँय, अगर जे मानि लिअ ओहि बाल बच्चाके प्रति मोह माया, बाल बच्चा बिलटि रहल यऽ, अहाँके अहाँके कनिको दया नहि आबैए ये? आँय, केहन निदर्दी अहाँ भऽ गेलियै, केहन निदर्दी भऽ गेलियै? अखनो तऽ अहाँके कमसँ कम मोह माया, मोह माया नहि आबैए। लेकिन ओ घरमे हमरा बहुते दुख होइ छल, ताहिके कारण ओकरा सबके छोड़ि कऽ हम दोसर शादी केलहुँ, दोसर शादी। और पता यऽ, आँय, कुछो हमरा झोर से कानि कऽ नहि दै छलै, कुछो शौक श्रृंगार नहि पूरा करै छलै। और की पता फेर जब अगर ओतऽ जेबै हम तऽ फेर हमरा वएह हाल करतै, कहूँ मारतै पीटतै, तब कतऽसँ हम की करबै? अरे किया मारतै? दीदी, हमरा पता छै कि अपन घरवला के बाल बच्चा के छोड़ि कऽ हम ओहि घरसँ दोसर बियाह करि लेलियै, लेकिन की करती, ओ घरमे हमरा बड़ दुख होइ छल, कोनो शौक मनोरथ पूरा नहि होइ छल हमर। आँय, हर चीज लए तरसि कऽ रहि जाइ छली। लेकिन हिनका पता छै जकरासँ शादी केलियै हम ने ओ बहुत ही पाइवला छै, बहुत ही धनिक छै, बेसी धन दौलत छै, ताहिके कारण तऽ हम एक हिनकासँ बियाह केलियै, बुझलखिन, ताकि हम ओहो, यानी तू हमरा धन दौलत के चक्कर में तू हमरा से बियाह केला ने? आँय, रुपैया के चक्कर में तू हमरा से बियाह केला? अच्छा। और हिनका पता छै अतेक पैसा छै हिनका पास, अतेक पैसा छै कि जिंदगी भर हम आरामसँ बैठ के खेबै, छहर मोहर करबै तैयो नहि खतम होतै। ताहि दुआरे तऽ ओ घर छोड़ि कऽ हम एहि घरमे छी, एहिसँ आरामसँ जिंदगी बिताबै छी। ओतऽ पंखो नहि छलै, लेकिन एतऽ हम एतऽ ए सी मे सुतै छी, ए सी मे। कनिया, सारा बात हम अहाँके सुनि लेली, लेकिन जाइते जाइते एगो बात हमरो सुनि लिअ। कहै छै कि कागजके नैया पानिमे ज्यादा देर ठहरै नहि छै, आओर समय आबै पर काठेके नैया पार उतारै छै। चलै छी कनिया, ख्याल रखब अपन। कहलिया अपना सब कते काम लोग के ताना चुनबा, कते लोग छै उलन उपलान चुनबा। आय हम तो कहै छै कि तू दोसर बियाह कऽ ले ताकि मैं एते तऽ अपन हमरा सबके खानो पीना बना के देते। तोला देखै छै बेली बेली मन कला भऽ जाइ छै आ ओहिके कारण खानो नहि बना पाबै छै आ ताहिके कारण हमसब भुखले रहि जाइ छी। कखनो घरमे जाइ छी चोलाके खाइ लए तऽ लोक सब हमरा मारैत रहैया, मारैत रहैया, कतेक हम मारियो कऽ कहक ने। बौआ, तू जे कहै छी बियाह कऽ लऽ, कथी हम बियाह कऽ ली? आँय, केलियै तऽ की भेलै? छोड़ि कऽ चलि गेलै ने बीच मझधारमे, तोरा दुनूके छोड़ि कऽ चलि गेलै ने, हमरा छोड़ि कऽ चलि गेलै ने, हमरा घरके छोड़ि कऽ चलि गेलै ने। आ दुबारा हम ये विवाहके जंगलमे हम नहि पड़बा बेटा, नहि। अरे दिक्कत होइ छै खूबे, केना पढ़बै लिखबै बेटा, के जीबै केना? बाबू चुनालाल, सुख दुख तऽ इंसानके जिंदगीमे लागले रहै छै, ओहिसँ की भऽ गेलै? ओहिसँ हम नहि हारैवला छियै आ ने कभी हारबै। अरे लोक सब कहै छै झूठ फूसके है, माय मरले बाप पराया, मगर हम नहि है। अरे माय चलि गेलौ ने, हम पराया नहि होबो बेटा, तू हमर खून छै। अरे तू दुनू हमर खून छै, जा तक ई देह देहमे प्राण रहतै ने बेटा ता तक तोरा दुनूके हम पालन पोषण करबो हम। और हमर एक ही उद्देश्य है कि अपन दुनू बेटाके पढ़ा के लिखा के एगो अच्छा इंसान बनाओ। और ई शादी बियाह के जंगल में हम नहीं पड़े बेटा, अरे हम नहीं पड़बे। अरे वह होइ छै, इंसान लाख कोशिश करे छै मगर वएह होइ छै जे परमात्मा चाहै छै, ऊपरवाला चाहै छै बेटा, ऊपरवाला चाहै छै। उदास नहि हुआ बेटा, अभी तोहर बाप छ ने, अब हे उदास हुआ। अरे हमर सुंदर बेटा सब है कन है, आ ई सुंदर बेटा छोड़ के हम दूसर बियाह करबै हैं? अरे अगर वो अगर मान लिया कह लिया हम तोरा बात पे आ गाँव समाज के लोग के बात पे हम कह लिए आ ना जान उहो तोरा सबके मारता पीटता बात कहता हैं? अरे सौतेली तऽ सौतेली होइ छै बेटा, अपन माय के दर्जा कोई नहि दऽ सकै छै। ताहि दुआरे मनमे ठनलियै हन, अब हमरा बस हमर दूगो लाल गुलाब है ना, एकरे धऽ के रहबै, एकरे धऽ के बेटा। नहि उदास हुआ, नहि उदास हुआ। तैयो बाबू ले बैठ आ निकल जो। जे औरत अपना सिया के नहीं भ सके है, अपना बेटा के नहीं भ सके है, तो केकरो नहीं भ सके है, केकरो नहीं। निकल। तू हमरा से नहीं बियाह केला, तू हमरा धन दौलत के चक्कर में तू हमरा से प्यार मोहब्बत के जाल में फंसा के तब तू हमरा से बियाह केला। ये एहन कोनो बात नहीं छै, एहन कोनो बात नहीं छै। देखो हमरा रहते हमरा दोसर शादी केना करते के प्यार केना केना नहि करते के प्यार? अहाँके पति तऽ हम छोड़ब तबे ने से बियाह केला करिया। कोन पति? तू चल चल चा किया कि ई घर है, ई घर वाला हमर छै, हमर छै। तोहर छै नी, तोहर घर वाला छै यौ। अब ये हमर घर वाला छै, तू निकल एतऽ से चुपचाप। कोई ने कुछ परवाह नहीं है, कथी कहियै? हमरा में ना तोरा से नीक है देखी, तोरा से सुंदर है, तोरा से नीक है, लेकिन तोरा नहीं तो नहीं है। अरे तोरा तो हम एहि दुआरे हाथ थामलियौ कि तू हमर घर के रौनक बढ़ेबा, लेकिन नहीं, तू हमरा धन दौलत से प्यार केला, हर हमेशा ई गहना ऊ साड़ी ऊ जेवर रुपैया के खाली तू अथी करै छला। ताहि दुआरे तू हमरा घर से निकल जो, निकल जो, चल जो हमरा जिंदगी से, हमरा दुनिया से। अब हम तो पहले तो वो घर से निकल गए, अब अहाँ निकलबै तऽ हम कहाँ जेबै, कहाँ जेबै हम? जहाँ जो नहीं होता तो फिर दोसर मर्दाबा देख के शादी बियाह कऽ ले। अरे कनिको विचार नहीं भेल, अपना कोख में 9 महीना बच्चा के रखली, ओकरा जे छोड़ के तू भागि गेली, कते बड़का तू जुल्म केली हैं? आ ऊ बच्चा के तू नहीं भेली तो तू केकर होबी, केकर होबी? ए गो निकाल, दे उठा, दे उठा, निकाल, निकाल जो हमरा घर से जो। चलो डाली, चलो अंदर चलो, चलो अंदर। हे भगवान, कौन करम केलो हम? चले गए मेरे घर वालों ने, हमरे के कहाँ जावा हम? बाबू अपना जब कतऽ जा रहल छियै ई मोता चोता लऽ के? बेटा अपना सब अब पंजाब जा रहल छियै ई घर छोड़ के, कियाकि जै घर में घरनी नहीं उ घर घर नहीं बेटा। ताहि दुआरे हम सोचलहुँ हन बेटा कि पंजाब में रह के ओतै कमेबै खटेबै आ ओतै तोरा दुनू के पालन पोषण बढ़िया तरीका से करबो बेटा, बढ़िया तरीका से, आ ओतै रह कर हर चीज हम जीवन अपन उद्यापन करब बेटा, जीवन उद्यापन करब। चलो बाबू, बाबू मैं, बाबू मैं, बाबू मैं, मैं तू चल ली, मैं तू चल ली, मैं बलिया के ला तू चल ले ला। हाँ बलिया के ला, अब तू हमला जाते लभी ना, मैं तू हमला जाते लभी ना, हाँ, तू हमला जल गया, अब कतो नहीं जाया, तू हमला जाते लया। देखी ना बाबू के, बाबू अब हमला जब के लो जाए चले पंजाब, अकल के ओते बलिया लिखे आ, ओते बलिया जगह लैया। हम नहीं जेबे पंजाब में, हम तोला नंग लबो, हम तोला नंग लबो, नहीं जाबो हम पंजाब, हम ना नंग लबो। बौआ चल चल, लेट हो जेतै, चल। देखो हमारे एक बोल के इतने बड़ा सजा नहीं दो, नहीं दो। माफ कर दिया हमरा। ना जाने राह में चलते चलते हम रास्ता भटक गया छला, ताहि दुआरे हमरा संगे एहन गलती भऽ गेल, लेकिन ना अब एहन गलती नहीं होते, नहीं होते, किया कि हम बच गेलिए जे रास्ता पर चले वो रास्ता सही नहीं। अरे असली मंजिल तो हमर ई परिवार और ई घर छे, हमरा ई घर में रह के अपन दोनों कौन परिवार? संतान के साथ रह के, अहाँ के साथ रह के या। कौन परिवार, कौन घर, कौन संतान, कौन पति मर गया अहाँ के लिए? अब अहाँ के ई घर में किछु नहीं है। जाओ जाओ, हमरा तरफ से अहाँ आजाद छी, जाओ दोसर बियाह करू गा, जाओ ना, अहाँके चाही ना, खुशी चाही ना, जाओ। छोड़ दियौ, हमरा हमरा सबके कोई यही हाल खुशी नहीं चाहिए, कोई ऐसा आराम नहीं चाहिए, कोई हमरा घर घर ना, कोई नीक कपड़ा नहीं चाहिए, बस जहिना अहाँ रखबै एहि घर में वहिना रह जेबै हम, बस नमक रोटी धो के मिल जेतै ना हमरा, वएह जिंदगी भर के लगी काफी छै। बस अब हमरा अपने से हमर बच्चा सबसे दूर नहीं करू। वो भूल चल भऽ गेल हमरा से जे हम एहन गलती केलहुँ, लेकिन अब दोबारा एहन गलती नहीं करबै। अरे एक बेर भूल केलहुँ तऽ एते पछतावा भऽ रहल यऽ, एते दिन भटकलहुँ, अगर दोबारा आब एहन गलती करबै तऽ हम कतहु भऽ कऽ नहि रहब। हाथ जोड़े छी अहाँके सामने, माफ कर दिअ। बाबू, बाबू, मैं के माफ कर देग ना। बाबू, बाबू, माफ कर देग ने। माफ कर देग। मैं अब एहन कोनो गलत कदम नहीं उठेते जे के कारण अपना सबके ताना अब चाय पलते। कोनो एहन काज नहीं करबै। देखो अहाँ गलत कदम उठाबे के वजह से आइ हमरा खानदान पे कते लोग आँच उठेलक, हमरा बेटा के की की नहीं कहलक, हमरा की की नहीं कहलक, की की ताना सुन के एहि घर में हम दम घुट के रह चलो। हमर बेटा सब रहे छै, किनको अहाँ सोचलिए एकरा सबके लिए? अगर ये अहाँ पहले सोचने रहती है तो ई दिन नहीं देखे पड़े। अरे केहनो पति केहनो रहा, पति पति होइ छै, बुझलिए कि नहीं, घर घर होइ छै। ई बात आब जाके हमरा समझ में आयल, आब जाके ताहि दुआरे कहै छी आखिरी गलती समझ के माफ कर दिया, आखिरी गलती समझ के आब एहन गलती नहीं होता। सुबह के भूला शाम के घर लौटा ओकरा भूला नहीं खोज छै। हम तऽ अहाँके माफ कऽ देलहुँ, मगर देखियौ भाईजी चल अब घर चल, अब मैं आगे घर चल, चल ना घर। हाँ, चल चला अब नहीं, अब कतो नहीं जाए तो चला मैं अब या गोल में अब सब गोता मिलजुल के। हाँ। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु देख लेलिए अखुनका जे वीडियो देखलिए हन ई समाज में होय वाला घटना पर आधारित ये। अखनो समाज में एहि तरह के घटना देखऽ के मिले छै, लेकिन बहुत ही शर्म के बात है कि एहि तरह के नहीं हेबाक चाही। एहिसँ कतेक समाज पर असर पड़ै छै, कतेक धियापुता पर असर पड़ै छै, कतेक उ घर परिवार पर असर पड़ै छै जाहि परिवार में एहि तरह के घटना होइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ अनुरोध यऽ हाथ जोड़ि कऽ कि एहि तरह के घटना अपना समाज में नहि हेबाक चाही। एक औरत के जब विवाह भऽ जाइ छै, पति केहनो रहै, उ परिवार केहनो रहै, कतबो गरीबी किया नहि रहै, नमक रोटी खा कऽ अपन इज्जत मान मर्यादा और जे मिथिला के संस्कार छै ओहिमे रहबाक चाही। आब ई नहि कि ऐशो आराम के खातिर ओ बाल बच्चा के छोड़ि कऽ और ऐशो आराम के खातिर अपन उ कदम उठाबू जे कदम में सिर उठाबै में भी शर्म लगै, एहन कदम कहियो नहि उठेबाक चाही। दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक मोटिवेशनल फनी वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, लाइक करू और एकरा शेयर करू। और जी हाँ, नोटिफिकेशन जरूर दबा दियौ, ताकि नोटिफिकेशन दबेला से की हेतै कि जे भी हम नव वीडियो बनेबै ओ वीडियो अहाँके पास सबसँ पहिले आयत। तऽ दर्शक बंधु, फेसबुक पेज पर भी हमर सबके वीडियो देख सकै छी। मैथिली कॉमेडी ढोरबा पेज के फॉलो करू और हर दिन एक नया कॉमेडी देखऽ के मिलत। फेर मिलब नया कहानी लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।